अरे नैहर के जन्मायल धिया पुता पेट में आ हम रखबै एहन मौगी के। के जमा लऽ के चलि एलै हमरा माथा केहन के भगला? अथी बेटा के माथा पर रख देली। बुझै रहियै हम कि तू एहन छी। ननमुनी नैहर बा। बाप रे बाप, हमरा बुझाय का बाबा मतारी के बुझल होतै सबके जे हमरा बेटी ई के बुझी पेट में ठीक थपल है। को। पुतोह कहिया कनिया बन के रहतै? सब एक दिन पुतोह रहै छै या साउस बनै छै। जेना हम पुतोह रहियै ककरो आ साउस बनलियै। जा कनिया, ये ये की भेल आ? जा उल्टी करै छी, गैस तैस बन गेल? नहीं माई। हाँ। माथा में चक्कर दिया। कमजोरी से होइया, बुझली? कहू ने, किछो खायके मन करैया? आँय? हाँ, किनिवा चार देथिन ना। ए, अच्छा, मीठ देखियौ। कोनो चीज छन से देथिन ना। पता नहीं। हमरा तीखा बुझाइ छै तीखा हमरा खाय के मन होइए। हमरा बुझाइए हम दादी बनऽ वाला छी की। आँय, देखियौ हे दाता दिनकर, लोकके साल दू साल लागि जाइ छै, 10 10 साल लग जाइ छै, लेकिन हमरा पुतोहके अबते अलै, आइ 1.5 महीना बियाहके नहि भेलै या खुशखबरी तो हमरा सुना देला। अहाँके जे जे खायके मन होत हमरा कहब, कहबै हम अपना बेटाके हाथसँ आनि देब। ई नहि सोचब कि हम सासुरमे छी, सासके केना कहियै। हम अहाँके माय जकाँ छी की? नैहरामे रहिती तऽ मायके कहितियै कि नहि दुख सुख? हँ, हमरा जानते तऽ एतऽ दुख नहिए होइए, लेकिन जे अहाँके चाही से अहाँ खाली एक बेर मुँह खोलब, अहाँके भेट जायत। की अखन तक चूल्हा नहि छूने छूने छी रे छड़ा? एने कथी कथी के इम्हर ढाबा कऽ रहल चूल्हा छै? नहि छूने छी। आ अब तऽ जब तक अहाँके ई हुअ वाला नहीं है तब तक हम कथी किछु करऽ बहस नहि कर देब। छै ओकरा से? सुन ना, जो 2 किलो मिठाई लऽ लीहे, बुझले? कथी हाँ। भेलै से? आइ हम तोरा 2000 रुपया दै छियै। बतेबही तब ने, मिठाई कथी के खुशी में कि कथी पूजा करबै से बतेबही तब ने। पूजा नहि करबै, करबै पूजा पोता पोती भऽ जेतै। रुपया दै छै, मिठाई लऽ आ, तू बाप बनऽ वाला छै। बाप बने वाला छै? हाँ। पागल भऽ गेली हन, पागल भऽ रे गेली। ककरो तऽ 2 साल, 4 साल, 5 साल, 10 साल लागि जाइ छै, आ ई 1.5 महीना में खुशखबरी जे हम सुन लेलियै से हमरा तऽ बुझाइए पैर पर जमीन नहीं, मने खूब नची डीजे बजा के। ई पगला गेलै जो केना होनहारी होय वाला होता, चाहे बच्चा होता चाहे हम बाप बनबे। तो पागल छै। गे जाइ। सुन ना, तोरा तऽ पता है कि मौगी रे से बहुत के जल्दी भऽ जाइ छै धिया तऽ पुता। बात सुनबे तब न। की बात? तोरा पता हो कि ओकरा से हम बातचीत नहीं करै छियै? आँय गे, उ अलग सुते है, अमर अलग सुते छै। पूछते के साथ कहियो सुतबो अलग केलियै? सुतै छै? पूछले, आब ई कतऽ से एलै? आब एक नया ड्रामा देखी। एक तऽ गोसाई अरे दैबा, ई की बजै छै रे छौड़ा? कनिया, ई की कहै छै छौड़ा? पूछ। ये बाजू ना जल्दी, हमरा तऽ मोन केना दन हुआ लगे समझ मोर के तोहर बदमाशी हो, तू ही कहै छी रहै दी, रहै दी। आइ ने काल्हि प्यार मोहब्बत भइए जेतौ। एकरा कहाँ गेलै? रे पट्ठा से टंगा दी तब रे चुप सुन रहितै। ना। चल कि नहि? इम्हर इम्हर, ई शुरुए से ना चलि रहल छी। हाँ, शुरुए से कहियो हम साथ नहीं रहलियै ये हन। सारा दुआ एकरा दीवार लागल छी, एकरा दीवार लागल छी से पहिने दीवार कहू। लागल हम तऽ कहै छलियै एहिना मानदान करै छी, किछु दिन बीततै तऽ दुनू के लगा ए, भइए जेतै। हमरा कर चाहिले चलन से पता चले छै। खोता हमर शपथ, हमर शपथ खोता तोरा कि मजाक करै छौ, तोहर शपथ कहै छौ, एहन कुछो नहि। आप पूछही ले तऽ रुक जो आप। रे रुक ना, देखै छौ, देखै प्रेम छौ। से ओकरा आप कथी कभी के? तोरा नौटंकी के कारण ई मौगी यहाँ हो बुझली। हमरा कनको ने पसंद हो, अगर आप निकाल आब तऽ प्रूफ भेटलो। ये एकटा हमर बेटा अहाँके पसंद नहि करै छल, कहुना कहुना अहाँके घर बसाबऽ चाहैत छल। ई धिया पुता बताबऽ। ककर छी? हाँ। बजले। हे भगवान, कऽ ले डरामा, डरामा कऽ ले अंगना में। ड्रामा हम कर छियै। कऽ ले डरामा। ड्रामा खड़ा कर। ताकि दई दिया सुन ले तऽ ओकरा एक चूरू तेल मांगबे दूसत पड़तै। रहै छै। जुड़ा अब जाओ। और दूसत ये और बाजू दूसत। ने, ये बाप रे बाप रे बाप, ई नाक टिका के धऽ देलक मौगी। हम एगो लड़का से प्यार करे छलियै नैहरे में। बेले ओकरे एलै ने धिया बात पुता लाइन छी। पर। हाँ। अहाँके माय बाबू के मालूम छल कि पेट में धिया पुता है? नहीं। दैबा रे दैबा। आब बुझी। हे भगवान, आब हे बुझ। भगवान। ले करत रह। गे लड़की लेखे देखे लोग जाइ छै तऽ खीरा ककड़ी छी चीर के देखतै केहन छी नहि छी। आ भोज करे में बाप रे बाप। आ पूरा गांव के रे नौकरी सारा दुआ, हम की जाने गेलियौ रे? भोज कर ना। हम की जाने गेलियौ? की जाने गेलियो? हाँ? बाबू। जे करबेल को शादी, अंगूरी भाभी, अंगूरी भाभी बड़ नीक जे लगै छलो ने कि बड़ नीक है। ओकरा तऽ छोड़ऽ वाला नहि छै। ओकरे पता ओकरा होतै तऽ सब छोड़ऽ बात। वाला नहि छै उ धोतिया। जबरदस्ती हमरा गला में घेक बना बुझली ने। हमरा बुझाइए धोतिया के पता चलैया, जानबूझ के तोरा गला में ढोल बांध देलको रे बउआ। अखन किछो नहीं कहिए, पहिले ओकरे से बतियाए के छै। बतियाए के ने, सुन ना। जो धोतिया गल में जो। और जो सुनही ना। न बात। हाँ। ई बात ककरो ने पता चले के चाही, बुझली? तो नहीं बजी है कहीं। हमरा तो नहीं बजी कुत्ता है। काटने है, हमरा कुत्ता काटने से हम बचबी गए? जो, हम जाइ छी दूरा पर कुटी सानी करे जो। अकरा ओहि नीक से धोतिया नहीं, के नहीं। अंगना में घुस के, अंगना में ये घुस ओकरा के। की करबी? आँय? अकरा माय बाप के बजा एकरा सीधे विदा करवा देबही। कहबे हमरा पसंद नहीं छै, बेटा के नहीं छलै, नहीं आनबे, आनही के नहीं। यहो आइ बोरा मिलै छै तऽ देखा सुनत। बोरा मिले तऽ की करबै हमरा बोरा रस्ते मिले है बोरा के झोरा में क देबै हम। आगुए में घेर लेलियै अहाँ ई कोन तरीका तऽ भेलै घेर नहि लेबै हम आँय? हमर की पाइ जे लेलखिन से की भेलै तखन ने आगू में हम घेर लेलियै एखन हम आगू में रास्ता घेर लेलियै पाइ लेलियै तऽ की की आँय? मतलब कहे कहे कर सकलियै पाइ लेलखिन तऽ कहिया देथिन पैसा कखन देथिन पैसा से अच्छा पूछै ई बताओ जे हाँ। सूद पर जे पाइ ले है हाँ। ओकरा पहुँचे है महीने महीने पैसा हम अहाँके पहुँचाबिते छी तऽ फेर अच्छा। कथी लए अहाँ रास्ता पर खड़ा भऽ गेलियै रोड पर महीने महीने सूद दै छियै ब्याज दै छियै हाँ। आब हमरा सूद ब्याज किछु नहि चाही नहि चाही? हमरा पैसा एक सुन। महीना के सूद जोड़ कऽ हाँ। आ हमरा पैसा चाही। ठीक है ने? हमर मूड़ चाही आ एक महीना के सूद हाँ, ब्याज ओ चाही आके मिल जायत अगला महीना अगला और कुछो? महीना हमरा नहि जरूरी छै हमरा एहि महीना में जरूरी छै हमरा बहिन के शादी छै हम जेबै नौत पुरै लए हमरा हाथ पर अरे एकटा पैसा आइ नहि अखनी यऽ हमरा कहलियै तऽ आब ने व्यवस्था कऽ के देबै हाँ हँ तऽ आब व्यवस्था कऽ के देबै तऽ काल्हि तऽ दऽ सकै छियै नहि नहि व्यवस्था कहे कहे कऽ के मतलब पैसा। नहि गै लगतै तऽ बैल के दुहियै तऽ नहि बैल के आँय? दुहबै से बोलू तऽ। भैंसी के दुहि लिअ नहि, नहि, हमरा अहाँ कहू सएह ने, जकरा दुही हमरा एहिसँ मतलब नहि, नहि नहि, छै हमरा पैसा चाही कहाँ से दऽ देबै पैसा के तुरते अब जहाँ से आँय? दिए हम बड बर्दाश्त रास्ता केलिए काटि दै छी बुझलियै जे ना नहि अथी पूछल। रास्ता काटि दै छी लए जहाँ मन तहाँ हम कतौ जाइ छलियै नहि कतौ जाइ छलियै नहि जाइ छलियै रास्ता पेरा टोक देली पाइ दिअ ने नहि पाइ दिअ ने। हम खराब कहली छियै तऽ ने पाइ देब अहाँके हमरा पैसा जकर मतलब चाही वाला हल्ला बुझलियै? पैसा चाही पैसा चाही बड़ पाइ वाला घर भऽ गेल। बेचू घरारी बेचू ए, अपना आपके बिकाउ बड़ लेकिन हमरा पैसा पाइ वाला चाही भऽ गेल। से कहि दै छियै नहि देलियै पैसा के तऽ जाइ घमंड छियै नहि करू। गाँवमे पंचायती बैठै लए जाओ अपन पंचायती करू की हाँ करबै की मुखिया करबै सरपंच वार्ड सदस्य सबके पूरा। बजेबै कहबै ई बोरा झोरा जे है बुढ़वा हमर पाइ रखने छै हम कहले हाँ। पचा लेब अहाँके पैसा हाँ अगला बचा महीना देबै। बचाइए ने बड़ जोर से बदला तखने हम जुबान झिक लेब से कहि जुबान दै जे छी तोरा छोड़ देतौ। हाँ मोछ ए, उखाड़ लेब मोछ से उखाड़े कहि वाला दै तऽ छी मरि हम। गेलै। नहि मरि ए, जिंदा छै तोरे एखन। नहि जे समझै मरि छी। नहि गेलै हन लाख से चक्कर देला, कह- टहलैत लाख रहल चक्कर गाँव अहाँ पर गाँव घर में अहाँ चल पर रहल के अपना से पर अहाँ पर एकर कथी मतलब जाउ बात हमर करऽ पाइ चाही तहन जेबै हम नहि तऽ नहि जेबै बेगर में लागू घेर रहे हाँ, पैसा चाही औरत छी तऽ हम हमरा। बर्दाश्त करै छी ए, मर्द रहतियै तऽ अहाँ गोली मारि देने रहितियै मर्द रहतै कम रहतै तऽ ठेल देने रहितियै। अच्छा बुझि गेलियै? अहूँके ठेल देने रहै औरत छी तऽ अहाँ बर्दाश्त करै छी। थपड़ी से जाउ। चैन तोड़ देब नहि तऽ पाइ चाही से जाउ, कहि अगिला देलहुँ महीना पाइ मिल जायत, जाउ रास्ता छोड़ू। कहलहुँ चाही पैसा ए, कहि देली ने अहाँके एक बेर अगिला कथी महीना एक पैसा बेर देब। उंगरी नीचा कऽ के बाजल करू अंगुरी नीचा करू हाँ उंगरी नीचा कऽ के बाजल करू देखियौ, जते मर्यादा- इज्जत रखलहुँ हन ओतेक अहाँ हमरा कपार पर चढ़ि गेलहुँ नहि नहि हमरा कपड़ा हाँ चढ़ल हमरा कपार पर चढ़ि आँय? चढ़ि न जाउ हमर पाइ नहि पाइ- देबै तऽ बुझि लियौ पागल और तो हाँ। हमरो पागल कर दे सब बुझि देबै कथी पागल औरत छै ई पागल बुढ़वा नहि है हम पागल छियै हम बाजि रहल छी, आँय? पूछो। कथी हम बाजि कहि रहल देलियै, छी पाइ देबै, तऽ किया कहि ने हमर नेने छी तऽ हम हाँ, बाजब देबै। नहि? हाँ तऽ कहिया आने छी हम, हाँ पछुआ। कहिया कहिया देबै ना, बेर में जे फेर लोक उंगली कहै है उठा तऽ कऽ देबो नहि बजैया करै। एकरा लाज शरम होइ छै करत एकरा अहाँके लाज विचार शरम होइ होइया छै कोनो गतर में? आँय, शरम होइ छै आँय? ओकरा गतर में जे किया लाज बिचौड़ा है पर आँय? रास्ता में टोकबै बेच नहि करबै, बिचौड़ा हमर पाइ लेले बेच तखन नहि करबै, लाज होय तखन बेच नहि करबै। शरम हाँ जाउ नहि जाउ, जाउ। किया नहि जाउ, देब नहि जाउ। किया नहि देब जाउ, मुखिया जाउ। सरपंच के जाउ, बजायब जेल जाउ, ढुकायब जाउ, जेल जाउ। ढुकायब जुबान बकरी वाली सबके नीक नहि होते पूरा मूंग चरा देलक अपने चलू भैया हो बड़ा गोसायल देखलियौ हम अरे की कहिया पूरा मूंग चरा देलको बकरी वाला हमरा तऽ तें ने ओगरवाही किया नहि करै छी बकरी आर के कोई तोरा गारंटी मालूम है कि हमरा छुट्टी रहे है काम पर चलि जाइ छियै आ बकरी वाली सब आ की किया टोकला हमरा हो टोकलियो सुनै छौ कि भौजी के माने कि तोरा शादी के डेढ़ो महीना नहि होलो आ बच्चा होय वाला है हाँ रे सुनली हन तऽ ई तऽ बात सहिए है बुझलियै तऽ ओहि लेल हम टो, टो, ई टोकलियो हम आ के कहि देलको तोरा हो के कहतै पूरा गाँव में ढिंडोरा पिटा गेल है कहै छौ के कहतै हैं अरे केना पता चलि जाए गाँव वाला आरके हमरा तऽ ओहि लए आश्चर्य होइत रहै बता तऽ ई सब रोके वाला नहीं अपने पता चल जाए है से तऽ होय वाला है बुझलही तऽ आ, ओ सोचलियै तऽ डेढ़े महीना होलो केना बच्चा होय वाला है ई हमरा तऽ लागे कि तऽ तू कहै ला की चाहै छी रे नहीं रे की हतौ नहीं रे पागल तागल ई छोरा भऽ गेलै हन हो, नहीं रे विश्वास के। नहीं करै छ अरे तू साइंटिस्ट छी मतलब एकदम चेक केली हन डेढ़ महीना शादी के भेल हाँ आ 9 महीना के बच्चा है तऽ होइला तूहे तऽ तूहे चारि पाँच दिन में हो जाए रे भै, बुझलही अभियो विश्वास नहीं करै छ विश्वास भौजी पर विश्वास करै छ ना रे आ, की कनको दिमाग लगावा ना हो रे पूरा दिमाग लागल है जते तू साइंटिस्ट बने छ ना वैसे पूरा तगड़ा गाँव हम छियै तोर सा ए, शोर हो जतो पूरा बेकार। शोर कैला होत रे हम अच्छा बात बाप कहै बने वाला छौ ना। छै तऽ अच्छा अच्छा बात ना जा, जा, जा। लेकिन देखी बुआ यहाँ नहीं रखबै बुझलियै बाल बच्चा छै तऽ आब नहिरे में ओकरा लऽ जेबै वहे होतै हाँ तऽ ठीक है जा जा नहीं कहबो अपने ढिंढोरा- टोकला किया नहीं कहबो तऽ तो टोकलियो अच्छा बात कहलियो ना अच्छे बात हम छे छौड़ी के कहै ला लेकिन बात मानतै तब ने आइ काल्हि के तऽ बेटियो पुतोहु सब कहल छै शनिचरी गे शनिचरी हाँ दीदी बजबो नहि करै छै घरमे घुसल अछि जा खाइ छलियै ने तें नहि बजलियै खाइ छलियै खायल भऽ गेल हाँ बैठ ने हाथ धोइ छलियै एगो चीज कह जे तू ई की केलही से कह पहिले जा आँय? कथी कहब की केलियै वएह ने पूछै छियौ सब जे पूरा समाजक लोक जे हमरा थू थू खेने छै से तोरा नीक लगलौ हँ देखी दीदी एहिमे हमरो कोनो गलती नहि छै हम जेकरासँ प्रेम करै छलियै, हाँ, हम पापाके कहलियै, मम्मियोके कहलियै, हम ओकरेसँ शादी करबै। हम्म और हमरा ई नहि पता छलै कि जे हमरा पेटमे बच्चा भऽ गेलै। हाँ। है ने, जैसे समय बीतलै हन ओहि हिसाबसँ हमरो पता चललै। अगर तखन ई चीज हमरा पता रहितै तऽ हम थोड़ी ही पापाके कहिते रहै बियाह करै लए एकरा साथे, हम ओकरे संग तऽ भागि गेल रहितियै रहए। तऽ तू भागि किया जेती? तू तू ओहि छोड़ा से बियाह करता, तोरा प्रेम में रहो, तू ओहि छोड़ा से बियाह करते, तऽ ओकरे संग। एहिठिन आबि कऽ कैला कर जिंदगी बर्बाद तबाह केलही? आइ लागल हमहूँ तबाह छी से कह तऽ पहिले। हम नहि जानै छलियौ तू कुमारि मे एहन छलै। हम से कह ककरो पहिले। जिंदगी नहि बर्बाद केलियै। हर इंसान के अपना जिए के हक छै, अधिकार छै, लेकिन पता नहि बेटी कब आजाद हेतै, है ने? हमेशा बेटी दबावे मे रहै छै। न ही ओ अपना पसंद के कपड़ा पहन सकै छै, ना ही ओ अपना पसंद के खाना खा सकै छै, ना ही ओ अपन जीवन साथी ढूंढि सकै छै। शादी बियाह कोनो सौदा नहि छै दीदी। शादी बियाह ने जीवन साथी होइ छै ने जिंदगी भरिके फैसला लिअ पड़ै छै। आइ अगर एहि घरमे हमरा पति नहि अच्छा मिललै, सास नहि अच्छा मिललै, तऽ के झेलतै? हम झेलबै कि माय बाप एतै झेलै लए? माय बाप तऽ अपन कर्तव्य निभा देलकै। आब हमरा कोनो तरहके बात हेतै, काल्हि तूही करा देलही, काल्हि तूही कहबही एना ओना। मानै छियै हमरासँ गलती भेलै, लेकिन हँ सोची तऽ हम अपना जगहपर हम गलत नहि छी। ई जबरदस्ती कोन जरूरी छलै बियाह करबैके? एहिमे हमरा माय बापके गलती छै, हमर गलती नहि छै। बाप रो बाप गे, एते जब गिरथाइन छलही तू, एते गिरथाइन भऽ कऽ बाजै छलही, तखन एहन काम किया भेलै से पहिले कहतै। बीचमे भंडा बाती फूटि गेलै। तऽ आँय? फूटि गेलै तऽ हम कथी करियै से कह। चोरबै वाला चीज छै जे हम चोरा तऽ लियै? चोरबै वाला चीज नहि छै। तू बुझै छी, तू जकरासँ प्रेम करैत रही, तू माय बापके तखने कहिती ने, हैं, जे हम ओकरासँ प्रेम करै छी, हम ओकरासँ बियाह करब, एहि एतऽ बियाहके चर्चे नहि कोनो चलतै। तऽ तू तऽ प्रेम तऽ करैत रही ने। लेकिन बच्चा ने तू नहि बुझने रही, माय कहै बाप छी नहि सुनै तू कहाँ? सबटा बुझने रही। तू झूठ बाजै छे, बुझली? तू हरेक चीज रह दे बुझने हमरा। रही। हाँ, बुझने रही, आ एकर बाद तू झूठ बाजै छीही। हमरो तू डार्क में रखला, तू माय बाप के डार्क में रखलीही, तू सबके डार्क में रखलीही। आ तू बुझली दाता आबि कऽ हम गिठन, ई नहि बुझली जे घर जाइ छियै ओ मर्दबा केहन छै, जे कहै छौ मर्दबा, हम देहो में नहि भिड़ै छियै एकरा हम। तऽ सेहे तू आँय? बुझही, हम बियाह कऽ कऽ मर्दाबा से एलियै कि ओकरा माय से एलियै कि ओकरा नहि। बाप से एलियै हन कि समाज से एलियै? मर्दाबा से मर्दाबा एलियै। से एलियै ने। हाँ। लेकिन आइ कते दिन भेलै हन हमरा बियाह के? 3 महीना, 1.5 महीना भेलौ हन। 1.5 महीना भेलै ने? हाँ। लेकिन जे मर्दाबा 1.5 महीना में 1.5 सेकेंड तक हमरा एना हाथ में भिड़नाइ चाहे हमरा कोनो बॉडी में टच केनाइ जरूरी नहि समझलकै, ओ मर्दाबा लग हम केना खुश रहि सकै छियै? मान लियौ चल हम दोसर से प्रेम केलियै, आइ हमरा पेट में बच्चा भऽ गेलै, हम गलत भऽ गेलियै। हाँ। लेकिन ओ मर्दाबा के जब हम पसंद नहि रहियै तो ओ मर्दाबा हमरा मांग में सिनूर किया भरलकै? जिंदगी वो हमर खराब केलकै कि हम ओकर केलियै खराब? गई तऽ आइ से जे नहि केलकौ, आइ जे तू जे सही रहिती तऽ हमर मुँह रहितै कहै वाला। अच्छा। रहितै कि नहि रहितै? तऽ 1.5 महीना आ से तू की ही करै नहि छी? आ तू ही नहि सही छीही तऽ हम ओकरा की कहबै से हमरा कहत तऽ कुमारे कुमारे मे तऽ उठा कऽ अनने या, तऽ हम कथी ओकरा कहिए कतऽ कोन जवाब देबै से पहिले तू हमरा कहत। कोनो जवाब हम कोइ दऽ सकै बात छी एकरा? नहि, हमर तऽ मुँह बंद भऽ गेलै ने। तोरा गे के नजर में हम गलती आँय? करियो तऽ तू आर जे सजा देबही ने, हम भोगे तैयार छी, चल। सजा की दियो गे? सनिचरी के सचू तऽ नाक कान कटा के छोड़ि देला, बुझली ना? हम कुछो आब तोरा नहि हम जीवन में नहीं एबो तोरा लग में। तोरा जे मन फुर, तू आजाद छै, बुझलिही? तोरा जे मन फुरे से कर। हाँ, जो। हाँ, अहिना अपना पसंद। देखिए उमंग जरौनी कतऽ छी कतऽ नहि छी। भाभी। हाँ। कहाँ चलि देलियै? जाइ छी कोनो धोचिया जलमल से भेटल है, कहू ने। तमसायल छियै तेँ पुछलहुँ जे कहाँ तमसायल जाइ छी। तमसायल केना नहि जइए? केना हम कहू, हमरा समझमे नहि अबैए। अरे अहाँ की कहबै, हमरो किछु नहि मालूम। हम जे टाइम अहाँ कहली जे कालूके शादी कऽ दिअ, एक जगह हम लड़की देखने छियै, 5 लाख रुपैआ एगो हाँ, बुलेट। दू तीन लड़की अहाँ कहने रहियै, दूटा बच्चा कहने छै। रही ने कि 5 लाख रुपैआ एगो बुलेट अहाँके दिया दै छी। एकटा बात कहू, कोनो माय बाप चाहै छै जे हमर पहिल पहिलौट धिया पुता है तकरा दूती से हम बियाह करा दियौ, हो दू बच्चा के माय से? नहि जाय। पाइए कौड़ी आ बुलेट गाड़ी नहीं सब किछु भऽ जाइ छै। लेकिन आब की भऽ गेल हन बुझली। से अहाँ बुझै छियै खूब आब तऽ अहाँ- देखने नहीं ने रहिए, खीरा ककड़ी नहीं छै जे ओकरा फाड़ के बात देखती। ठीक है। बुझली? आब तऽ जे है से नैहरे से आबि गेलै। नीक नहीं होते मन जरौनी के अगुआ के, समझली? ई चुंगली एते कैले है, समझली? तो हल्ला ई जानैत गुल्ला- रहै बुझाइ जे जानैत ढील पेट रहै जे- पहिले से आ यरबा भऽ वाला सकला धैने घूस- छी आ हमरा बेटा के माथा में ठास देलक। ओकरा कहीं घुसे मिलल होय अंगूरी के वएह जे ना करा दियौ। पूछतियै अथी कथी भतरा चिबौनी से जे हमर बेटा की कहने रहौ जे एते बड़के तू सजा देलही गे आँय? तो हमरा पहिने कहि देले रहती ढील पेट वाली छी तऽ हम अपन नहि करती बेटा के बियाह। नहि आ ओहिसँ नीक तऽ सही में अहाँ दूती बतेने रही से एते पाइयो कौड़ी दैत। पाइयो आ कौड़ी ई तऽ दुनू खर्चे सकार के हम कऽ लेली। आ कऽ लेली। आब ई देखियौ, आब जे अहाँ कोनो उलझन करबै तऽ गाँव समाजमे सेहो बदनामी होत, नाक कान सेहो कटत। नहि कटि कटत? गेलै कि आब बचल आँय? की छै? लेकिन एकटे देखियौ ओनाहि- बचल के जब अहाँके पता चलि गेल, ओहि चुंगली के पता चलतै, भर गाँव तहिना छी छी भऽ जायत। ओनाही तऽ देखियौ बान्हल घर आ जलमायल बेटा बेटी सबके ए, नसीब फेर नहि कहै होय। छी मुँह सम्हार के बाजू। इहो ठीके। कोई ना कोई निदान देकर हम खोजिए लेबै। की निदान लेकिन कर- जे जे बाजै छै उल्टा सबके कहै छी जे एहिमे चप्पल हमरा अथी पर खुआबै। तमसाय की जरूरी है अहाँके से बोलू आँय? पहिले। एना किया बजै छी ई नीक बाढ़ल बात- घर आ जनमायल बेटा हाँ, तऽ सबके नहि आँय? मिले है संजोग है जे दाता दिनकर जे जे हमरा बेटा के हंसै छौ तकरो जाय जलमल के अहिना दिया हो यरबा वाला लड़ऽ के अबै सले दोसर के दोसर तें अहाँके भऽ गेल दोसर के अहाँ बड़ा अहाँ शराब दै छी हाँ ताहि दोसर लऽ के कऽ खूब अहाँके- शराब हाँ। अहाँ जरा चुटकी लै हाँ, छी चुटकी लै- अहाँ जरा चुटकी लै छियै हम गेले अगुआ आँय? कहलक नहि हमरा करब माथ दुती पर से, विपट नहि पड़ल है करब आइ दुती चुटकी से। लै आइ दुती हाँ। भेल तऽ भेल ने बढ़िआँ हिनका ओ तऽ से दुतिये भेलै। हिनका कहऽ पर दुती से कऽ लेने रहिती तऽ बड नीक बड़ आ नीक। नहि केलियै तऽ बड बेजाय भऽ गेलियै भेल ने तऽ आब लिअ भेल ने ने। घरेमे जरल पर घरेमे। नीमक नहि रगड़ू ए, आँय हमर- ओहि धोचिया जलमा से पूछै छियै ओ चुंगली से पहिले की भेलै नहि एकटा भेलै बात से कहू अहीं के घरे जाइ छलियै की आँय? भेलन हमरा हमर घरे? बेटा की की बिगाड़ने रहे अहाँके हम अहाँके कर्जा लेने रही कि आब अहाँके देखियौ। जमीन जथा में बसल रही से पहिले कहू एगो चीज सुनू आँय? नहि हमरा जमीन में बसल छथिन नहि हमरा से कर्जा लेने छथिन बुझलखिन हम की केलियनि से कहत पहिले बाप रे बाप कहथिन एक तखन कदम ने। हमरा गांव में कोनो चलऽ नहीं दैया बोरा उम्हर टोकै छै उ छौड़ा फुचका छी से चुंगला भर गांव तऽ बैना बार देने होतै एकटा बात कहू एकटा लड़की दब रहे देखऽ में सुंदर नहीं तऽ हम कहली चल बेटो के हमरा रंग कम छी तऽ कोनो बात नहीं छी जोड़ी लाग जतै जे कहै छै रूप बड़ा नहीं होइ छै गुण बड़ा होइ छै अहाँ जेना जेना कहली कहली पाइ कौड़ी नहीं देतै दुनू खर्चे तऽ हम दुनू खर्चे मानि गेली एकटा बेटा रहे एहन नहीं छी जे हमरा बेटाके नहीं दैतियै कोनो आँय देबे करितियै लेकिन अहाँ जेना जेना कहली हम कहली आइ हमरा घरमे ई चीज देखऽके मिलैए हमर बेटाके अहुना पसन्द नहि छलै तऽ कहली कहुना कहुना फुसला पनियाके पुरान होतै अपने मने दुनू प्राणी बोले लगतै बतियाए लगतै आँय हमरो बेटाके गलती जे रहै से कहै छी लेकिन हमर बेटा जब तक ओकरा देहमे सटलै नहि भिड़लै नहि तब तक ई धिया पुता कतऽसँ चलि अयलै आ 1.5 महीना बियाहके भेलैए कहू तऽ कोन कोन एहन अहाँके हम बेजाय खेने रही जे एते बड़के सजा देलियै कहू देखथुन सुनो तऽ हमरा बेजानी केने रहथिन आँय? आ हम सजा नहि देलियनि हिनका जकर नाक टीक हमरा कहै छी जे सौंसे गाँव में सुनथिन हमर बात कटल है तखन ना से पहिले कहौथ देखथुन आब हमर रिलेशने ओ छै तऽ ककरा अंदर में की रे तऽ छै, रिलेशन से रहे तब तऽ जनै अहाँके छियै। बेसी मालूम हुअ के चाही सुनत जे केकर ना। बेटी केहन छी आ केकर पुतोह केहन छी अरे तऽ बात सुनथिन तखन ने ककर बेटी कोन पुतोह छै आब तऽ घरमे जा जा कऽ थोड़ी लोक देखै छै जे ककर बेटी कोन पुतोह छै हमरो सुनलियै हन बुझलखिन हमरो कास्ट अहीं कहू कैल बर के बात छी जा कऽ सुनौथ जा कऽ ओकरा हम दुनिया के डांटलियै हमरे हन। अहाँके बेटी जेहन कैले कहलियै रहितियै हन। तऽ धरहरा खन के गाड़ देने रहितियै कहलियै हन जे आँय? जीवन में तोरा लग में आब हम नहीं एबो तू मुंह हमर कतौ नहीं रह देलही जही मुंह से तोरा हम दऽ गेलियो ओहिठिन एही मुंह से तू हमरा मुंह में कारी खाचू करिखा तू लगा देले मन तऽ होइया कि हमरा तऽ मन होइया जहर पहिले माहुर कहू। अहीं हमरा दियौ हम दुनू बेटा मतारी खा के सुत रहै छी सुनौ तऽ एगो चीज बुझली सुनौ, हम जहर माहुर नहीं देबन आ नहि जहर माहुर ओकरा दथिन हिनका जे मन फुरे से करू हम जे जेबन जे खोखियो करला हिनका दरवाजा पर तऽ हमरा कहिए जे किया कहाँ एलहुँ हम चलू कोनो बात नहीं बुझलखिन? अहाँ अगुआ छी आँय? गलती मान लेली से वएह पहिले बहुत छी आँय? अहाँ से गलती भेल अहूँ सही बात है खीरा कखनी तऽ नहि रहै कि फाड़ के अपना देखतै बेटा कोनो। बेटी के तऽ लोक आँय? अंदर में देखबे नहि करै छै ककरा से लोक प्यार करै छै ककरा से लोक प्रेम करै छै ककरा से चक्कर चलाबै छै आ दोसर बेटी के देखै छै हम तऽ ई सोचलियै ने जे कहलखिन बियाह करा देले हमरा अपना नंगेत के अछि तऽ दुनिया हम के करा कहै छै देबै। लोक जे हमरा आँय? नीक लड़का से पहिले बता दे, कहू। नीक लड़की आँय? बता दे, कहै एके छै। गाम में दुनू गोरा रहब हम तऽ एहि सोच के ने केले बेर विपत में ओहो हमरा लग में जायत हमहूँ ओकरा लग में जेबै हम तऽ ई सोचलियै ने सुनू आँय? आब भेलै से से पहिले भेलै कहू। आब हमरा घर में एकेटा चीज पर निदान भऽ सकै छै अहाँ अगुआ छी एकटा हाँ। उपकार करू ओकरा की बाप कहू? भाई के कहियौ एतऽ अतै हाँ। अपना गाय जनमल के लऽ के चलि तऽ जेतै ठीक छै, ना से तऽ हम हमर कहबै। बेटा जहर माहुर खा लेतै नहि, घर से जहर चलि माहुर जायत नहि तऽ हमर ककरो घर वाला बौराइए गेल है ककरो। आ की कहै छै जे हमर बेटो हाथ से चलि सुनो जायत एते बड़ा तांडव एते बड़ा नहि कहथुन रिक्स उठबै लए बुझलखिन हम ओकरा बाप के फोन करै छियै जे एना एना भैया अभी बात तक ले बाप के तऽ अभी नहि तक कहबै। ले ओकरा घर में हम चूल्हा नहीं छुअ देले छी तते हम ओकरा मानै छी आँय रंग बिरंग के चीज अपना हम भात तरकारी पर दुनू बेटा महतारी हम जीवन गुदस्त कली नहीं रहे हमरा गार्जियन त लेकिन ओकरा पांचो पकवान जहिया से आले 1.5 महीना से कोनो चीज के कमी नहीं होय दै छै ओकर आ से व्यवहारे हमरा नहि बेटा ठीक के एते छै। बड़का सिला देलक हा? ओकर आँय? व्यवहारे नहि ठीक छै तऽ ई की करथिन ओ करे वाली रहतै तब ने ओकरा ई हमर करथिन। हमर से बेटा पहिले तोरा कहू। आदमी नहीं गुदारने आँय? रहो जदी त हम रहियो ना तोरा बसा के रखने से आइ ने तऽ कल हमहूँ बुझतियो ने ना कहलियै हन जे तोरा देहमे नहि भिड़लो हन तोरा नहि बजेलखुन हँ तऽ तू जाय ठीक रहिता तहन ने हमरा कहैवला मुँह रहिता जे हिनको कहितियै हुनको कहितियै जे बौआ बियाह तऽ कऽ लेलियै आब अहाँ किया ड्रामा कऽ रहल छी नटंकी तांडव आब तऽ उएह खुद उ तांडव करै छै तऽ ओकरा हम की कहियै से कहत ओकरा बाप भाई के फोन करियौ बजाओ बुझलखिन? न होतै अहीं के दूरा आँय? पर अहीं के दूरा पर ई बात के फैसला भऽ जेतै हम विदा कऽ देबै भरि गाम हल्ला नहि करत हमरो इज्जत अछि लोक की कहत बेसी सामानो नहि देने छै एकटा ट्रंक आ एकटा बक्सा देले छै पेटारी लऽ के चलि जेतै जे हमरो इज्जत अछि लौटा देबै उ अपना धी धी के लेके जाउ हिनका जे ओ अपना करैके बेटी के हेतनि लऽ के से जाउ। करियै खाली भरि गाम करत नहि हमरो हाँ तऽ इज्जत अहाँ अछि। बजैयौ ओकरा बाप भाई बुझलखिन के तऽ हाँ तऽ हम बजाबै समझ छी आब तऽ खाली भरि गाम भरि गाम भइए इज्जत गेलै हमरो बाप रे भाभी लाली काकी लाली काकी भाभी के छी जुलुम भऽ गेल। जुलुम भऽ गेलै? जुलुम भऽ गेल। कथी भेलै? अरे कालू भैया फसरी लगा लेलक गाछी में। फसरी? अरे शाही वाला गाछी में। कतऽ यौ? अरे शाही वाला गाछी में हम देखलो, बाप रे, जब दबते एलु। लाली काकी चले नहि दैया। भैया फांसी लगा लेलक। कचका लाई। फांसी लगा टाइम लेलक। टाइम हमर चल, चल। बेटा हाँ। के जानी करा चल, चल। से ई गे गे जानी चल, चल। करा बाप रे, से फांसी नहीं देखलो, चल, चल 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 चल।